हेलो नमस्कार प्रणाम सब साथी सबके। तऽ सबसे पहिले बात कि आइ हमसब कतऽ आयल छियै तऽ जे बेल नतल जाइ छै दशहरामे, जे मिथिलाञ्चलमे एगो मतलब कि एगो नियम छै कि नेन खुलैसँ पहिने बेल नतल जाइ छै। तऽ फाइनली हम सब गोटे, हम साथमे पंकज ओ सीधे हो जा, ज्यादा मेहनत मत कर, सीधे रे सीधे रे। जी देखियौ सुति रहल। तऽ पंकज जी साथमे हरिओम जी और दूगो दोस्त यऽ। माँ मुझे काला क्यों बनाया? गोरा बनाती तो तुम मैला हो जाता बेटा। हाँ, दूगो दोस्त यऽ जेकि मुकेश जी यऽ और एगो रमेश जी यऽ। तऽ सब आदमी आयल छी और भाइजियो सब आबि रहल छै, ओ सब खाना खाय लए। अभी टाइम भऽ रहल छै लगभग 10:30 बजेवला छै। तऽ आइ हम सब आदमी सोचलियै कि टाइम पास तऽ करैके छै। 2-3 बजे दे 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 देख तो कैसे शर्मा रहा। 3-4 बजे तक ने? हाँ, 4 4:30 5 बजे तक कि एतऽ रुकऽ पड़तै। ताहिके लिए हमसब आब की करबै, टाइम पास करे लागी तऽ सबसे पहिले हमसब लूडो स्टार्ट करै छी। आब लूडोमे आराम से कए आदमी छै? 1 2 3 4 5 आदमी छियै। तऽ 5 आदमीमे 5 आदमी वाला स्टार्ट करि देबै। हमरा बुझाइए 10:30 बजे छै, 4 बजे तकमे 2 गेममे खतम भऽ जेतै, शायद नहियो भऽ सकै छै। तऽ चलू देखै छियै केना होइ छै आ के विनर होइ छै, से हम अहाँ सबके जरूर देखायब। तऽ एकदम नीक लगैए तऽ देखेबी ने? हाँ एकदम देखेबै। चलू, केना तू देखायब, बात करै देखायब। छी यार। तऽ देखेबै, तऽ एकदम बनल रहू वीडियोमे और देखियौ हमसब केना फुल मस्ती करै छियै भरि राति। मजा एलै यौ? एकदम मजा एलै। एलै मजा। यहाँ के ही कृष्णा नहीं यौ, हमर नीचे, हम अपने से हटू। खेल दै छियै। नहीं यौ, एना के छआ नहीं देखियौ। हँ, आब अगाड़ी मोड़े आब हम अहाँके जाइयो ने जगह पर। हम भागबै यौ, हमरा अपन जान के डर छै। ए, रुक ना, छह आयल छै। अच्छा ना जा रही है। आ जाओ। अगाड़िए भए गेल। तऽ मुकेश के छाल कनी देर के लिए फटि गेल मेरा कि पंकज जी अगर एगो गोटी के काटि देला तऽ ई कनी देर के लिए सॉफ्ट में चल गया। शौक में चलि गेल। काटने चल ने। ताहि दुआरे हम अगाड़ी भऽ के एकरा सबके बचा लेलियै। अपना गलती के तऽ देखियौ। गलती ने दै छियै। ककर गलती छलै ई? कथी छै? कनी मुँह हटाई तऽ। नहि। कनी मुँह आगू हरी। बेचारा के एक्सीडेंट। अरे यार, देख रहल छौ, देखे वाला बहुते आदमी छै। बेचारा के बड मैन मार ले के मुंह कान फुला देले, गोटी कटि गेल। हमर गोटी काटि देने छलियै यार, कुछ नहि। तऽ चलो लऽ चलै छी। आब एक बेर ककरो गोटी उठतै तऽ फेर अहाँ सबके देखायब। देखिए। कथी भेलै मुकेश? हम भऽ गेलो एगो गोटी हमर पहिने तऽ ओरेली। एक मिनट, सबसे पहले मैं जज हूँ। गांड लग जाए, प्राण चले जाए, पर हवाबाजी ना जाए। यहाँ का सब आदमी है, मैं जज हूँ तो फैसला मैं ही सुनाऊंगा। और ए वकील है और मेरे साथ धोखा पन्नी। धोखा पन्नी नहीं रहे, बहस करेगा। बहस। बता देंगे आप लोगों को। हिंदी में बोलने लगे, कोई बात नहीं। सॉरी। ये मंत्र था मिथिलांचल में आने का। जे कहने रही लूडो तो सबसे पहले मुकेश के उड़ेने रहिए, तो फाइनली सबसे पहले एगो गोटी लाल करके विनर भ गेल। देखियो। आँखि मारि के पौज। लगे केना, लगे केना, अरे तेरी, अरे तेरी बे। जीत गेलियो। तो चलो, नेक्स्ट विनर हम रहबे, टेंशन नहीं लिया। हम कह देली नेक्स्ट विनर तो नेक्स्ट। अच्छा, हमरे कहै छलियै कि धोखबाजी हमरा साथे करि लेलक कृष्णा। बता तऽ बताइए कृष्णा। तऽ धोखेबाजी ई भेलै कि सबसे पहिले हमहूँ कनि कन्फ्यूजनमे चलि गेलियै कि अभी तक जे भी हम लूडो खेलने रहियै, जेकि एगो गोटी लाल भेला पर सेलिब्रेशन नहि होइ छलै, लेकिन ई सेलिब्रेशन भेलै केना? तऽ अभी पता चललै हमरा कि मुकेश जी फ्रॉड केने। फ्रॉड केने हेलै। आ फ्रॉड की केने रहै कि दू आदमी वाला लगा देने, मतलब कि दूगो गोटी पहिले निकल निकलि रहै गेल छलै। तऽ से हमरा पते नहि रहै कि ई ऑफर है। ऑफर हमहूँ है, सब नहि बम्पर समझलियै और चैलेंज वाला बात पर खेलऽ लगलियै। तऽ ताहिमे अहाँके सबसे पहिने कि हम विनर, हम नहि नहि, एहिसँ पहिने कैला कि हमर पहिले गोटी लाल होय वाला छलै। हम बतेने रही अहाँके ब्लॉगमे कि चलू, हमर गोटी होइ छै लाल तऽ हम बतबै छियै, सेकेंड विनर हमही रहबै। तऽ ई फ्रॉड के वजह से सेकेंड इनर, यानी कि फर्स्ट इनर हम भेलू इनर इनर विनर, विनर मतलब winner, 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 winner chicken dinner. तऽ सबसे पहिले हम भेली विनर। तऽ केहन मन लगल यौ फ्रॉड बड़ी करे के तरीका? तऽ फ्रॉड करे पर एकरा की जुर्माना लगल जेतै, अहाँ सब कमेंट में बताओ। चप्पल के माला। 51,000 रुपया। कथी कहलियै अहाँ यौ? फूल के माला। चप्पल के माला? नहीं नहीं, तुलसी फूल फूल के के माला। हाँ, फूल के तुलसी माला। फूल के माला। देखै छियै, मुकेश जी खुद के रहली। हरिओम जी, अहाँके हिसाब से कथी के सजा होना चाही? अहाँके हिसाब से अगर सबसे ज्यादा जे चीज पे कमेंट आबि जेतै ने, वएह चीज के सजा भऽ जेतै। यौ, अहाँ हरदम भीखे मांगे पे लगल रहै छियै यौ। कनि घुसको घुसको, लेकिन ई भीख में अहाँ सब जरूर कुछ ने कुछ देब। कथी के सजा होना चाही? गोरका। अगर अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल नहि कहबियै? कही ना, कुछो कही ना। एकर दिया दे ने बौआ। दिया छियै? हाँ, दिया रही। तऽ दिया दे है ने, तऽ दिया दियाद के पार्टी ले रहल छै। नहि कोनो बात छै, तऽ अहाँ सब जरूर कमेंट करू कि की सजा होना चाही। की यौ, नीक लगल ने? देखै छियै, सजा के दौर पर मारली जे तऽ मुंह कान फूटि गेल। कनि देखा दियौ। कनि देखा दियौ, देखा दियौ। नहीं यो। कनिके देखा, आँखि फुलि गेल। देखो, मुंह झापे, देखो, झापि लेलकै। तऽ चलू, देख लेलियै, लूडो मे तऽ फ्रॉड भऽ गेल। तऽ देखै छियै अगाड़ी केना होइ छै। गोविंद भाईजी फोन केने रहै, देखै छियै आबै छै कि नहि आबै छै। चलू, गोविंद भाईजी के इंतजार करै छियै आ कुछ एनाहिए वीडियो सीडियो देख देख के टाइम पास करै छी। और अहाँ सबके केहन वीडियो लगल, जेकि एगो वीडियो बनेने छलियै, दोसर डाउनलोड करना है। लड़का कहै छै कि पापा, हम बिना लड़की देखने बियाह नहि करब। तऽ अहाँ सबके ओ वीडियो केहन लगल से बताउ और एहिके नेक्स्ट पार्ट एतै कि नहि एतै से बताउ। अगर अहाँ सब बढ़िआँ जकाँ ओहि वीडियोके सपोर्ट करि देलियै और अगर ज़्यादा से ज़्यादा कमेंट आबि गेल कि नहि, ई वीडियो 2 निकलना चाही, एगो टीम तऽ हमसब जरूर एहिपर फोकस करबै और ई काम जल्दी से जल्दी करैके कोशिश करब। तऽ अहाँ सबके कमेंट के इंतजार छै। तऽ देखै अहाँ सब छियै comment comment करू। द्वारा पछाड़ी में जनरेटर देखबै, यही जनरेटर लेते। जनरेटर लाइन हमसब- द्वारे। यार, केना बात करै छियै देखियौ। अगर देख रहल छियै अहाँ सब, दूगो बॉल नजर आबैत हैत मरकरी, जेकि अभी तऽ लाइन है, ताहि दुआरे बारने छियै। आ अगर लाइन कटलै तऽ जनरेटर स्टार्ट करबै, ताहि दुआरे जनरेटर। लेकिन हैंडल मारल नहीं है एकरा। हैंडल मारल नहि होइ छै। लेकिन तऽ ओ हमरा अलग बात छै, कैला कि हैंडल नहि मारल होइ छै। हैंडल नहि आ मारल छै तऽ एकरा कैसे हैंडल चलाबै? मारल होइ छै, लेकिन एकरा मारा नहि देबै, कैला कि मुँह कान फोड़ि लेने छै, तऽ हरिओमे जी के भिड़ा देबै। नहि कोनो बात छै, एक लीवर के छै ने, तऽ दू लीवर के भऽ जेतै। देखो, हमरा हमरो होइ छै मारल हैंडल, कली मनी कली मनी कनी मनी। कनी मनी, कनी मनी, कनी मनी, वएह वाला कनी मनी। तऽ बनल रहू और देखै छियै आबै छै भाईजी सब तऽ की होइ छै अगाड़ी। तऽ सबसँ पहिले हमसब कहने रहियै कि एतै तऽ ई सब जगतै आ हमसब सोचने रहियै कि सुतबै, लेकिन पता चललै ई सब एलै, कहलकै खाना खाय लए चलू, आ खाना खिया के ई सब सुति रहत। कहलक 2 बजे के बाद एबै, 2 बजे के बाद यौ। एक एक। तऽ अखन अहाँ एगो काम करू। नहीं, एक देखियौ ने बजे तक- कते मस्ती में मैडम से बात करैया। देखो, मैडम से गप करना है छै आ तऽ हम गाना सुनि रहल देखावटी छियै। देखा रहल है कि तऽ गाना यार सुनिए, देखियौ, हम लेकिन सब कुछ सोचि रहल छियै, ई तऽ मस्ती मे छै। गाना सुनि रहल तऽ छियै। सुन ना। हाँ। तू रह, हम सब जाइ छियौ कतऽ? घर सुतै लए। खाना हम नहि खेबै। तऽ तोरा लए खाना नेने एबो। हमरा खाना घर पर खाइ छियै तऽ पचे है। खा के एबै? जो जो। पक्का आउ, खा के एबै से कहू। चलो, खा के आबै छियै। चलू, देखै छियै खाना खा के एबै आ कि खाना खाइए लए ने जेबै। खाना खेने तऽ देखैत रहियौ। तऽ जेनाकि बतेने छलियै, हमसब खाइ लए जेबै, तऽ हमरा कनि मिस भऽ गेल, खाइत खलाके ब्लॉगिंग नहि केलियै। कान में ले ले, सॉरी। लेकिन हमसब खा लेलियै, देख सकैत हेबै कि खेने छियै। हाँ। पेट नहीं हुआ दिन खेत है। खेत नहि है। नल हाव। नहि। डाबा हो। डाबा है। डाबा के नीचा में लगल छै कनि अथी टोटी, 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 जकरा पंकज अगर पानि पियए के हैत नहीं नहीं, हम नहीं। कहि देब, पानि भऽ जेतै। हाँ, तऽ देख रहल छियै, हरिओम जी के कहि रहल छियै 1 मिनट के लिए अहाँ नीचा उतरू ब्लॉगिंग में आबै लए, तऽ नहि उतरि रहल। अहाँ सब देख रहल छियै। उतरू ने यौ। उतर के की करबै? उतरू ने, उतरू, अहाँ वीडियो में चलि आउ, तकर बाद फेर बैठ रहब। वीडियो में आबिते ही। आउ ने, उतरि के आउ ने, उतरि के आउ ने, उतरि के आउ ने। अरे रुकू ने यौ, नहि भेल ई बात, नहि भेल। तऽ हम कोशिश केलियै करैत ई कि बीचमे हम बैठिए, लेकिन ई चलाक चतुर निकलल लोमड़ीके तरह, जेकि हमरा बैठऽ नहि देलक। तऽ चलू, फेरसँ चलि रहल छी ओतहि, किएकि खाना खाइ लए आयल छियै आ ओतऽ आदमी सब, दू आदमी सब छै, मुकेश छै आओर सतीश, सतीश छलै ने? रमेश, रमेश। रमेश छलै आओर दीपक जी है। तऽ ओकरा सबसँ मिलबै आ ओतहि रहबै 4 बजे सुबह। तऽ बनल रहू आओर देखैत रहू। आ तोड़बै कथी? बेलके, जे 4 बजे हेतै, नोतल गेल छलै, तऽ ओकरा तोड़बै। शोके सीन जरूर अहाँ सबके देखायब। अहाँ सब देख रहल छियै, सब आदमी खाना और खा के आबि गेल, ताहिमे कृष्णा देखियौ आबिते मात्र। आ देसी नंबर हेतै तऽ उठा उठा पटकब। जेनाकि अहाँ सब देख रहल छियै, अभी रातिके बजि रहल यऽ 1। आ सब भैंसी जकाँ सुतल यऽ। ओहि साइडमे दीपक यऽ, ई रमेश। हाँ, दीपक कनि कऽ के बुझाइए जगल यऽ आ इहो मोबाइल देख रहल यऽ। आ हरिओम जी के देखियौ, पूरा नींद गा रहल ये अभी। मच्छर काटी लेकिन कोनो असर ब्लॉगिंग नहि करऽ करैया। लगलियै तऽ पंकजो जी जगि गेल। नहि यौ, ओ अहाँके सुतल छल, बुझाइया? अगर आँखि खुद कहि रहल यऽ। मुकेश जी तऽ पूरा एकदम भैंसी जकाँ सुतल यऽ। मच्छर देखियौ घूमे, जगले छियै यौ। यानी मिला जुला के एहिमे से 90% आदमी, आ ओ सबसे ज्यादा ओकरा देखियौ, देखियौ जागल फोप यौ। काटे है। सुनै छियै अहाँ सब? आरो तोरी में खतरनाक पोज मारि रहल है। तऽ हम तऽ अहाँके छेबे छियै, हम बैठले रहऽ पड़तै, कैलाकि सब सुति रहै छै, हम बैठले रहै छियै। अभी 1 में 2 मिनट कम यऽ आ 4 बजे तक एनाहिते जगैके छै। तऽ पंकज जी देख रहल छियै, मोछ तोछ एकदम पिजा रहल यऽ। मन लगै छै ने यौ, रातिमे जगना चाही। ओ काम राति के रहतै। जगना चाही। अगर कोइ अहाँ सब सुतल छियै तो उठि के सुतल बैठ छियै अजुका रातिमे तऽ उठि के बहुत बैठ रहू। कोढ़िया आदमी छियै। आ नहि, आइ रातिमे कहैके मतलब आइ कै तारीख छियै? 7। 7 तारीख, 7 तारीख छै, कुछो छै। बेलनती दिना अगर अहाँ सब राति के नहि जगलियै तऽ की कहू, बड़ कोढ़िया आदमी छियै। छै ने मुकेश जी कोढ़िया? हमरा आरके देखियौ कते नीक सबसे से बेसी जगल देखियौ ने छियै। हैया हैया लगे में। के देखियौ। हाँ, हरिओम जी के तऽ दिन में पता चलतै। देखै छियै, सुति फोप रहल काटि छै। रहल यऽ तऽ नहि कोनो बात छै। आ 2-3 घंटा आओर इंतजार करैके छै, तऽ 3 घंटाके बात छै यार। ई तऽ यूं मचि जेतै। देखै छियै, एक कानमे बेर ब्लूटूथ लगेने छियै आ गाना भक्ति बाजि रहल छै, देखियौ। आब लूडो चलते, लूडो रे। ई गाना बाजि रहल छै, चलते पवन सिंह के गाना। कोन छै पता यऽ? माई डोली चढ़ी चलली से माई डोली चढ़ी चलाली सेवक घरवा, ओही डोली। ना जी, अपने ककरा गाना सुना रहल छी, मैडम के? प्रधान के। नहि, ई गाना हम सुना रहल छी। देख लियौ कथी लिखल यऽ, मुकेश 584। एकरा हम ई गाना सुना रहल छी। तो कह देनी साफे कि आगी जवानी के लहक गइल बा, अब हई ध। फाइनली अभी सुबह के बज रहल यऽ 4 और देख रहल छियै, अहीं सब मरे है तैयो पोज मारि रहल छै। और हरिओम जी लाइट देखा रहल यऽ, साथ में पंकज जी यऽ, दीपक जी, जय कुमार भाई जी और हमार दियाद भाई, मामियो आयल यऽ और अशोक भाई जी। और देख लियौ, ई फोकस केने यऽ। जय कुमार भाई जी, की कहलियै अहाँ यौ? चितरंजन भाई के वही से आँख मुना रहल यऽ। भरि राति सुतले है की? भरि राति कथी करै हेलै? सुतल हेले भैंसी के नींद में, अहाँ सब देख सकै छी ब्लॉग में। हम भरि राति में जगल छी, आँखि देखियौ लाल लाल। दीपक के तऽ नींद बर्दाश्त नहि छै। एतऽ मच्छर काटल तऽ सुति के ट्रैक्टर बजा के सुति रहल। देख रहल छी, ऊपरमे चढ़ि गेल यऽ। आ बेलके खोलि के लऽ जायब घर पर। एगो चुपे चापे करल जाइ है, तैयो हम वीडियो बना लै छी। मामाजी देखते वीडियो बनि रहल छै तऽ ओला दूगो बात कहि देतै। नहि यौ पंकज जी? एकदम कहिए देते कि ताहि दुआरे। चढ़लिए ना, सब सीढ़ी छोड़ के भाग गेला। तऽ फाइनली देख रहल छियै, हरिओम जी जनरेटर स्टार्ट करि देलक पछाड़ीमे, देख रहल छियै। आओर गोविंद भाईजी और जय कुमार भाईजी जे अभी एलै से अहाँ सब देख रहल छियै की करि रहल यऽ। सीढ़ी खोल रहल छियै यौ। सीढ़ी खोलि रहल छियै? मन लगैए ने खोलैमे? बान्है बेरमे तऽ नहि छलियै अहाँ? बान्हियो बेर में छलियै। बान्हैयो बेरमे छलियै? हँ यौ, दीपक जी छलै ई बान्है बेरमे? हँ। जय कुमार भाईजी के देखियौ केना यौ। हम बान्हैयो बेर में छलियै, खोलैयो बेर में छलियै। तऽ मन लगै है ने खोलैमे? ए, बान्है में मन लगलै तऽ खोलैयो मन लगलै यौ। तऽ देख रहल छियै, भले ही भरि राति नहि रहल, लेकिन जखन काम पड़लै तखन चलि एलै। बहुत बढ़िआँ काम केलक। तऽ हमरा सबके पूजा अतै से स्टार्ट भेल छल। आओर साथमे देख रहल छियै हरिओम जी सब काम करि रहल यऽ आ हम तऽ काम करि रहल छी जे अहाँ सबके हम देखा रहल छी। आओर एकरा देखियौ, ई कोनो काम नहि करि रहल यऽ। हाँ यो ड्राइवरिंग करबै, ड्राइवरिंग। ड्राइवरी करते तऽ अखन उतरि के नहि करि सकै है। और मुकेश जी तार खोलि के आनि लेला, तऽ यानी कि सब आदमी कुछ ने कुछ काम करे। तऽ मुकेश जी तार खोललक, ई लाइट देखा रहल यऽ। और अनहर हमर दीपक जी और दियाद भाई और जय कुमार भाई जी सीढ़ी खोलि रहल यऽ। और हरिओम जी अभी कुर्सी तुर्सी आब उठेतै, लाइन जोड़लकै। और एगो और छै दोस्त जेकि कोनो कोनो काम ओहो करि रहल छै। तऽ अजुका वीडियो हमरा सबके एते खत्म होइए। और साथमे सब दोस्त और के साथमे सब आदमी एलै, भले ही भरि राति कोइ नहि जगलै। 5 आदमी छलियै, 5-6 आदमी जगल छलियै, जाहिमे हम छली, हरिओम जी छलै, पंकज जी छलै, मुकेश जी छलै, दीपक जी छलै और रमेश जी छलै। तऽ सब आदमी साथमे रहलियै। और जब भी जरूरत पड़लै ओहि चीजके, कि जतऽ 10 आदमी 12 आदमीके जरूरी छै, तखन हमर दियाद भाई जय कुमार भाईजी और अशोक भाईजी सब आदमी आयल और काममे हेल्प केलक। तऽ हमरा सबके ब्लॉग अगर बढ़िआँ लगल हुए अहाँ सबके, कि भरि रातिमे जे भी मनोरंजन भेलै, अब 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 जे भी भेलै, से अगर बढ़िआँ लगल हुए कमेंट जरूर करब। किएकि कमेंट करलासँ हमरा सबके ई अनुभव होइ छै कि हमर वीडियो अहाँ सबके केहन लगलै। अगर कोनो गलती रहै छै तऽ अहाँ सब बतबै छियै कि एहि जगहपर कोनो गलती यऽ, तऽ ओहि सबसँ ई होइ छै कि कुछ सुधार होइ छै। ताहि दुआरे अहाँ सब कमेंट करब जरूर और बढ़िआँ लगल तऽ शेयरो करि देब। अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।